स्वागत है अहाँ सबके ई हमर नवका ब्लॉगमे। तऽ आइ सुबह सुबह अखन फिलहाल 10:30 बाजि रहल यऽ, तऽ 9 बजे सुति कऽ उठलहुँ हँ आओर चाय चढ़ेलहुँ तऽ दूध फाटि गेल। देखै छी सस्पेन छै, अखन किचनेमे हम ठाढ़ छी, तऽ ई सस्पेन छै, तऽ दूध जहाँ कि डाललियै तऽ फाटि गेलै। हालाँकि दूध जे अनने छलियै हम ई परसुए अनने छलियै हँ, तऽ कनि चाय बनेलियै आओर फ्रिजमे राखि देलियै। फेर काल्हि खना हम पूरा छलियै नहि, काल्हि रातिमे एलियै तऽ फेर जरूरत पड़लै नहि चाय बनबैके। फेर अखन सुबहमे देलियै तऽ फाटि गेलै। आओर अहिना लगभगमे 3 दिन एना भेलै हँ कि दूध आनिकऽ एक बेर चाय बनेलहुँ, या तऽ ऑफिस चलि गेलहुँ या फेर कोनो काजसँ कतहु बाहर चलि गेलहुँ आओर फ्रिजमे दूध राखल आओर फेर डाललहुँ तऽ ओ फाटि गेल। तहिना कऽ कऽ 3 बेर फाटि गेल। तहन फेर हम सोचलियै कि नहि यार, चाइए टा तऽ पीबै छी तऽ एतेक दूध अनै छै। फेर काल्हि खना कतहु जेबाक यऽ तऽ सोचलियै कि नहि तऽ एकटा छोटका दूध सेहो अबै छै, तऽ दोकानवालीके कहलियै जे सबसँ छोट साइजमे अथी मतलब क्वान्टिटीवला दूध हेतै ओ देल, तऽ 10 टकावला दूध देलक। हँ, ई एहन टाइपमे अबै छै दूध। तऽ चाइए बनबैके छै तऽ चाय बना लै छी, एक बेर चाय मस्त बनि जेतै। तऽ फेर ई जे दूध 3 दिन जे फाटल हँ तऽ ओ जे बर्बाद भेलै, एहिसँ बढ़िआँ ई 10-10 टकावला दूध आनि कऽ चाय बना लेब। तऽ चलू एखन हम चाय बना रहल छी। आओर जहन दूध लै लए गेलियै तऽ हम सोचलियै कि जे फेर खानो बनेबाक छै, तऽ खाना की बनाबी? तऽ आइ अहाँके फ्राइडे छियै, शुक्र दिन छियै, तऽ आइ तऽ नॉनवेज वगैरह खा सकै छियै। तऽ ओम्हरेसँ गेलहुँ तऽ पहिले चिकन लऽ लेलहुँ आओर ओहिके बाद अबै बेरमे दूध लऽ लेलहुँ। तऽ अहाँ सबके आइ बनेबै हम चिकन बनेबै। ओना मौसम देख रहल छियै, मौसम आइ काल्हिमे दिनमे तऽ गर्मी लागि रहल छै आओर रातिके तऽ ठण्डो लगै छै। कूलर चला देने छलियै काल्हि खना, एतेक ठण्डा लागल कि कम्बल एकटा पतरकावला रञ्जना निकालि कऽ रखने छलै तऽ ओ वला ओढ़ि लेलहुँ, फेर सुति रहलहुँ। फेर भोरबामे आओर ज्यादा लागऽ लगलै, तहन फेर ओकरा बन्द कऽ देलियै आ पंखा चलेलहुँ। पंखा चलेने छलियै तखनो अहाँके गर्मी ओहिमे सॉरी ठण्डा लगै छलै हँ। तऽ चलू फिलहाल चाय बना लै छी आ सङ्गे सङ्गे आब चिकन बनेबै। आइ छियै शुक्र, जेनाकि हम बतेलहुँ। तऽ हम सोचने छलियै जे ऑफिस जेबै, लेकिन सुति कऽ उठलियै तऽ मोन नहि भेल जाइके, तऽ कहलियै नहि, आब आइ जेबे नहि करबै, तऽ आइ हेतै तऽ घरेसँ कऽ लै छियै काज। तऽ चलू घरसँ काज कऽ लै छी आ सङ्गे सङ्गे घरपर रहबै तऽ खाना तऽ बनबऽ पड़तै। तऽ चिकन बना लेने छियै, तऽ सॉरी बना नहि लेने छियै, चिकन अनने छियै, तऽ आब ओकरा बनेबै तऽ प्याज लहसुन बहुत तरहके चीज होइ छै, तऽ से सब कऽ लै छी। तऽ अहूँ सब ध्यान राखू, एखन मौसम बहुत खराब चलै छै, सर्दी बोखार बहुत चलि रहल छै। तऽ हमरो सबके भऽ गेल छलै, ऋषुके सेहो भेल छै। तऽ ऋषुके लेकिन कनि ठीक भेलै, लेकिन ऋषुके छै, हमरा रञ्जनाके तऽ आराम भेट गेल, लेकिन ऋषु कारण छै ओ बच्चा छै तऽ ओ पानिओ सब बहुत छुबै छै। तऽ काल्हि खना हम फेर गेल छलियै ओतऽ तऽ देखलियै जखन तखन बाथरूममे जाकऽ पानिए छुबैत रहै छै, तऽ ओकरा ठीक होइमे समय लागि रहल छै। कतबो रोकै छियै, बच्चा छै, लेकिन ओ रुकै छै नहि। तऽ चलू अहूँ सब ध्यान रखियौ, खास कए कऽ बच्चा सबके तऽ आओर ध्यान राखऽ पड़तै ई मौसममे। आ मौसम जखन चेंज होइ छै या ठण्डा अबै, जेना आब ठण्डा अबैवला छै, आब 10-15 दिनमे बुझाइए ठण्डा आबि जेतै, तऽ ठण्डा अबैवला रहतै या फेर जहन जाइवला रहतै आ गर्मी अबैवला रहतै, ओहि टाइममे जहन कोनो मौसम चेंज होइ छै ओहि टाइममे सबके तबियत खराब होइ छै। तऽ अहूँ सब अपन बच्चा सबके ध्यान रखियौ। तऽ चलू हम चाय बना लै छी आओर फेर खाना ताना बनेबै, तऽ अहाँ सब ब्लॉगमे जुड़ल रहियौ। आओर रञ्जनाके तऽ बिल्कुल टाइमे नहि भेट रहल छै, देख रहल छी। हम कहलियै अहाँ एगो दूगो ब्लॉग सब बना लिअ, तऽ मम्मी एहिठाम गेलियै हँ तऽ, लेकिन रञ्जनाके टाइमे नहि भेटै छै, किएकि ओतऽ आओर 2-4 गो बच्चा सब छै तऽ नहि बनायल होइ छै। तऽ खैर कोनो गप नहि, तऽ कनि मनि हमहीँ बना लै छी आओर अहाँ सबसँ बातो कऽ लै छी, बात किछु शेयरो कऽ लै छी। तऽ चलू अहाँ सब ब्लॉगमे बनल रहबै, हम चिकन बनबै छियै तऽ अहाँ सबके देखायब चिकन। आओर सङ्गे सङ्गे एम्हर भात बनि कऽ तैयार यऽ, तऽ देख रहल छियै। हम कुकरेमे बनबै छियै, हम लोहियामे नहि बनायल, मतलब नहि बनबै छियै, हम कहियो बनेलियै हँ नहि, तऽ हम कुकरेमे बनबै छियै। सब्जियो सब कुकरेमे बना लेलहुँ। ओना लोहियामे बना लै छियै अहाँके सब्जी, लेकिन असगर रहलहुँ तऽ कुकरेमे बना लेलहुँ। लेकिन चिकन तऽ 100% छै जे हम कुकरेमे बनबै छियै। तऽ चिकन आओर सङ्गे भात बनि कऽ तैयार छै। तऽ चलू हम आब नहा लै छी, नहेलाके बाद अहाँ सबके देखायब कि केहन बनलै हँ। नहेनाइ भऽ गेल हमर आओर आब खेनाइ तऽ जेनाकि बनिए गेल छै, अहाँसभ देखनहिए छियै। तऽ चलू खाना निकालै छी आओर अहाँसभके देखबै छी जे फिलहाल तऽ अहाँसभ तऽ टेस्ट तऽ नहि करबै, खेबै तऽ हमहीँ, तऽ हमहीँ बुझबै केहन बनलै हँ। लेकिन फिलहाल अहाँसभके देखबै छी जे रङ्ग रूप केहन छै, केहन बनलै हँ, ओहोसँ अनुमान लगा लेबै अहाँसभ जे खाइमे केहन टेस्ट एतै। तऽ चलू कैमराके पाछाँवला कैमरासँ अहाँसभके देखबै छी जे केहन बनलै हँ। तऽ देख लियौ केहन बनलै हँ चिकन, बुझा तऽ रहल छै बढ़िएँ छै। आब खानो खेबै हम। तऽ एम्हर भात बनिए गेल छै, तऽ भात निकालि लै छी। इएहवला थारी छै, इएहमे निकालि लै छियै, की दोसरके भिरखा करबै। तऽ देखैमे तऽ बहुत बढ़िआँ लागि रहल छै। तऽ चलू आब निकालि लै छी खाना। तऽ भात आओर चिकन निकालि लेलियै हँ। तऽ देख रहल छियै खाना आब लागि गेल छै हमर। तऽ खाना खा लै छी, बाँकी एहिमे आओर चिकन बचल छै आ भातो छै। दोसर ढक्कनसँ ढकि देलियै हँ भातके, आओर एक बेर बनेलियै हँ तऽ आओर छैहे। तऽ आब एखन दिनमे खाइए रहल छियै, तऽ रातिमे सेहो भऽ जेतै। तऽ ज्यादा रस नहि देलियै हँ, रस कमे देलियै हँ जे 2 टाइम कोना भऽ जेतै। तऽ चलू अखन हम खाना खा लै छी। तऽ चिकन बहुत लाजवाब बनल छलै, बहुत नीक बनल छलै हँ। तऽ बहुत टेस्टी छलै हँ। ओनाहियो मोनसँ बनेबै तऽ नीक तऽ बनबे करतै। तऽ मोनसँ कनि टाइम लगाकऽ बनेने छलियै। ओना मसल्ला सब ओते नहि देने छलियै हँ, कमे कमेके देने छलियै हँ, लेकिन तैयो ठीक ठाक छलै हँ। तऽ बनलै जबरदस्त आओर खाइयोमे मजा एलै हँ। आओर बाँकी रखनहियो छियै तऽ रातिमे खा लेबै। आब 2-2 बेर की बनेबै? तऽ रातिमे कनि चावल बना लेबै आओर चिकन छैहे तऽ चिकन खा लेबै, तऽ भऽ जेतै रातिका खेनाइ। तऽ रातिका खाना बनबैके आब ओतेक टेंशन नहि छै। भात तऽ 2 मिनटमे बनि जेतै, ज्यादा टाइम थोड़े ने लगै छै। तऽ चलू अहाँसभ कनि वीडियोके शेयर कयल करियौ। अहाँसभ वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ। जे भी देख रहल छियै अहाँसभ वीडियोके शेयर कऽ दियौ। सङ्गे अगर यूट्यूबपर देख रहल छियै तऽ सब्सक्राइब कऽ दियौ। अगर अहाँसभ हमर फेसबुक पेजपर देख रहल छियै तऽ पेजके लाइक कऽ दियौ, सङ्गे फॉलो कऽ लिअ। तऽ चलू आब अहाँ सबसँ मिलब अगिला ब्लॉगमे।